नमस्कार, प्रणाम। मैं खेसारी लाल यादव आप सबको प्रणाम कर रहा हूँ और मैं आ रहा हूँ 18 दिसंबर को आप सबके शहर में Asian town Sanaya Doha Qatar with Doha waves और ऑर्गेनाइजर टॉप चॉइस और हमारी मानस मीडिया है, उनके साथ आ रहा हूँ। तो आप ढेर सारी मोहब्बत दीजिए अपने भाई अपने बेटा को। 18 दिसंबर को आना ना भूलिए और जब तक मैं आप सबके साथ रहूँ खूब एंजॉय करिए और खूब मज़ा करिए और सारे हिट गाने इस बार लेकर आ रहा हूँ मैं, जो हमारे बहुत सारे हिट गाने हैं। तो मैं आ रहा हूँ जो 18 दिसंबर को दोहा कतर में एशियन टाउन सनाया में। आप भी आइए और खूब मज़ा करिए और ढेर सारा एंजॉय करिए। प्रणाम। गुलाबी तो हर गाल गोरिया, शराबी तो हर चाल गोरिया, इना चलने कमर लचका का के छड़ा सब में, के छड़ा सब में मार भजते, इना चलने कमर लचका का के छड़ा सब में मार भजते। नमस्कार, प्रणाम। हम छी अहाँ सबक विकास झा और हम आबि रहल छी Doha Qatar Qatar national day 2017 के सेलिब्रेशन पर जे मैथिली भोजपुरी स्टार नाइट भ रहल है, ओहिमे 18 दिसंबर सोम दिन एशियन टाउन ग्रैंड मॉल सनैया में जे कार्यक्रम साँझ के 5 बजे से शुरू हेतै। तो अपने सबसे आग्रह जे अपनो सब अबियो और ये कार्यक्रम के आनंद लियो और एंजॉय करियो। Thank you. Qatar वासियों को मेरा नमस्कार, अस्सलाम वालेकुम। मैं आपके देश आ रही हूँ और कतार नेशनल डे 2017 को सेलिब्रेट करने आ रही हूँ अगले 18 दिसंबर को और सोमवार रहेगा, शाम को 5 बजे शुरू होगी वो कार्यक्रम। And Asian town grand mall Sanaiya में मैं आ रही हूँ और मैं चाहूँगी कि ऐसे तो मैं पहले भी आ चुकी हूँ, लेकिन करीब 5-6 साल हो गया। मैं बहुत उत्सुक हूँ आप सबों से मुलाकात करने के लिए। तो मैं चाहूँगी कि बड़े से बड़े तादाद में आप लोग आइए और एक साथ हम लोग भोजपुरी और मैथिली लोक संस्कृति और फिल्मी संगीत को हम लोग एक साथ सेलिब्रेट करेंगे। तो मुलाकात होगी। नमस्कार। नमस्कार, मैं हूँ काजल राघवानी और मैं आ रही हूँ आप सबके बीच एक बार फिर Asian town Sanaya Doha Qatar with presented Doha waves and organiser top choice and Manas media. मैं आ रही हूँ इंडिपेंडेंस डे के दिन 18 दिसंबर को आप सबके बीच। बस कुछ ही दिन बाकी है और हम आएंगे, बहुत एंजॉय करेंगे। एंड हम आ रहे हैं हमारे बहुत सारे हिट सॉन्ग्स के साथ जो कि आप सबके फेवरेट बन चुके हैं अभी और आप लोगों ने ढेर सारा प्यार दिया है। सो प्लीज जरूर आइएगा और हमें आपका इंतजार रहेगा। और मैं आ रही हूँ खेसारी लाल यादव the superstar आप सबके लाल, और मोना जी है एंड गुंजन जी है, कल्पना जी है। सो जरूर आइए और हमें ढेर सारा प्यार दीजिए, आप सबका इंतजार करेंगे। Love you. और 18 दिसंबर भूलिएगा मत, Doha waves and Asian town Sanaya Doha Qatar. Thank you. नमस्कार, आदाब। मैं हूँ आपकी मोनालिसा और मैं आ रही हूँ आपके शहर Doha Qatar Asia town Sanaya on the 18th of December, यानी कि 18 दिसंबर इंडिपेंडेंस डे के समय पर, जिसको प्रेजेंट कर रहे हैं टॉप चॉइस मैन पावर और इसको ऑर्गेनाइज कर रहे हैं Doha waves and Manas media. तो इस भोजपुरी मैथिली सुपरस्टार नाइट में आप सभी लोग जरूर आइएगा क्योंकि मुझे रहेगा आपका इंतजार। बाय। नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। मैं हूं आप सबकी अपनी गुंजन पंत और मैं आ रही हूं आप लोगों के शहर दोहा कतर एशिया टाउन सनाया 18 दिसंबर यानी कि नेशनल डे ऑफ कतर के दिन भोजपुरी मैथिली स्टार नाइट में धमाल मचाने। Presented by Doha waves, organised by top choice man power, associate sponsor Manas media creations. So दोस्तों, 18 दिसंबर को ठीक शाम 4 बजे गेट ओपन हो जाएंगे और आप लोगों को ज़रूर आना है क्योंकि मेरे साथ होने वाले हैं भोजपुरी और मैथिली के कई सारे दिग्गज कलाकार। So I will be waiting for you all. और जाते जाते ये आप लोगों के लिए गवना करा के सैया चल गया बहरेवा, आई बना तो चल जाइब हम नहीं हरेवा। हमर बिरहा के तवा पे जवानी छेब काता रोज रतिया के से जिया पे। आगे नहीं, आगे सुनने के लिए आपको आना पड़ेगा Asia town Sanaya 18 December. Bye, love you all. ना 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 ना। आइए अहाँ एतऽ से धैत के कतऽ चलली? हे हम कतौ जाइ छियै, कैला सजलियै जाइ छियै? तू कैला पूछै? तू सजल उजल छ, हम पुछलियौ बा? हम तऽ सब दिन सजल रहै छी, अहाँ कैला छी से कहू ना। आइ कनी बात कनी दोसर हो की? बात दोसर है? हाँ बात दोसर हो गेलै। कथी बात है? तोरा हमरा कैला दोसर बात है कथी ओइला ने पूछना तू, मगर तो सजल उजल छ हमने पूछै छी त हमने पूछना है कैला। हम तो पूछबे करब, हम नहीं जानी छियै कैला अहाँ सजल छी से। कैला सजल छी हम नहीं बुझै कोन कैला जे सजल कहता बड़ बुझै। दोसर छौरी ल जाइला कैला। हे भगवान गए बनते बनते में दोसर तोरा सब अपना ला झक जानी जात पर पेशी संग अपना ला झकिए नहीं हमरा ला तू कैला मर छ, हमरा त जेन छ छेबे कर छ। हां वो हम कैला बन दोसर बात है की? कथी दोसर बात है कहू ना हमरा। कैला से दोसर बात हम तो बुझी छौड़िए वाला बात। ऊ बात छोड़ी बात दोसर। भौजी अहाँ परेशान किया हो लगे छी? हमरा मालूम है भैया कैला सजल है से। कैला सजल है बाबा कहू ता? भैया कतार जा रहल है। कतार जा रहल है? हां भैया कतार जा रहल है। कहिया? यहाँ 18 दिसंबर है ना 2017 18 दिसंबर के सोम दिना भैया कतार जा रहल है। ये छोरी के लके जति कतार नहीं तो वो बात है कनी बात बुझना छोरी मोगी वाला बात है नहीं। भौजी आप अहू के नाम बुझा देने है। आ आ आ तोरा धऽ देलियो कथि करबी ने निके चाहता त ल जाइ छियो। एनी धऽ देलिया हमहु छियै आ पजरा में चढ़ा के धऽ देलियै। अब कहली भैया हो जाए गाड़ी गाड़ी हम पछाड़ी पछाड़ी। तो यह 18 दिसंबर के साँझ 5 बजे से। हाँ अच्छा कहलिए कनी साँझ फोन कर देने छी। यह 18 दिसंबर के सोम दिन साँझ 5 बजे से Asian town grand mall, Asian town grand mall Sanaya में। सनाया में टाउन ग्रैंड मॉल। तोरा नहीं तोर बाबा जी निम लोग दे तू बाजे वहां के अपने होइया नहीं हमरा आवे तोरा न। Asian town grand mall Sanaya में हम सब लाइव हो जा रहल छी। ये बौआ अपना सब गोरा लाइव हो जा रहल। ये कथी के सेलिब्रेशन में? ई आगे कतार नेशनल डे सेलिब्रेशन भ रहल है। कतार नेशनल डे सेलिब्रेशन के उपलक्ष्य में, कतार नेशनल डे सेलिब्रेशन में उपलक्ष्य में हो जा रहल है। और यहाँ के भोजपुरी मैथिली स्टार नाइट हो जा रहा है। ओ ता बात कनी दर्शक के स्पष्ट करऽ पड़े कि दर्शक लोग सब अपने सब कतार वासी जते दर्शक छी मैथिली भोजपुरी इंटरेस्ट जगला से सब आओ ना हमरा सब के लाइव कार्यक्रम देखेला करता एशियन टाउन ग्रैंड महल ओइ में देखिए सोम दिन 18 दिसंबर सोम दिन 5 बजे हमरा सब के पूरा लाइव शो हो जा रहा साँझ 5 बजे में। साँझ 5 बजे कह सोम दिन साँझ 5 बजे लाइव देखाबो न देखो न कते हो से। हां से त हां से बात छोड़ दो न मात्र 1 बजे देखबो त दूसरे पूरा हम जाके एशियन टाउन ग्रैंड महल सनाया। हां एशियन टाउन ग्रैंड महल सनाया कतार नेशनल डे सेलिब्रेशन के उपलक्ष्य में आबि रहल छी हम सब रोचक घोचक टीम सोम दिन साँझ 5 बजे 18 दिसंबर 18 दिसंबर के मात्र 1 बजे आबि के देखियो न कते हम से आप कते हम से आपसे बातें छोड़ दे रोचक तब घोचक टीम आबि रहल छै। ताहि दुआरे खाली कतार में आबै छी की अहाँ सब ला एशियन टाउन ग्रैंड महल सनाया। एते दिन से यूट्यूब में देखल ग्रैंड महल मोबाइल में देखल के अब लाइव देखब, लाइव देखले त आबऽ पड़त ने ताहि दुआरे 1 बजे मात्र अबियौ न अपने सब। बहुते रास और कॉमेडी सब लगाबि रहल छी। हंसबैत हंसबैत तोरा जे से भैया की कहब भौजी के ना पेट फूल जायत। भोजपुरी मैथिली, भोजपुरी मैथिली स्टार नाइट। हां ओते बड़का बड़का कलाकार सब होइ छै, हमहूँ अबै छियै ने तोरा रोचक घोचक लाइव प्रोग्राम। हां रोचक घोचक live programme Asian town grand mall Sanaya बस 18 दिसंबर बस सोम दिना साँझ 5 बजे कतार नेशनल डे बस सेलिब्रेशन ओहो भोजपुरी मैथिली स्टार नाइट कतार में 18 दिसंबर के। अहाँ सब देखा नहीं बिसरब, नहीं बिसरब सब अबे करब। हां जके हम सब गोरा के पूरा विनम्र अनुरोध कि अहाँ सब जरूर आवे के प्रयास करी। 18 दिसंबर शनि दिन कामो धंधा छोड़ के अबियो नहीं तो este दिन आउ देने के एशियन टाउन ग्रैंड महल सनाया।